की भेल आइ कथी लए मन सुख रहना चाह बाबू जे हमर बजै छै ने ओहि के सोच आब की करबह हे काटि कऽ फेकै वाला छियै जे ओकरा हटा देबह नाश करबह बुझि छ ने आब हो जानि कऽ तऽ हम झेलते छियै केहन खाइ छियै यहाँ छियै बुद्धिजीवी जे हमर बाप के बात कतबो यहाँ के कहिए तऽ यहाँ ओहि के केना कऽ राखबै हमहूँ तऽ बुझि गेलियै हमहूँ आब घुसकै लए चाहै छियै कहाँ 4 दिना भेलै चेंज होना चाही ने कोनो चीज शरीर कोन गेलै घर में हेतै ओहि घर में बोलो आयल एक बेर कोना छी गे दाइ ए कोना छियै पानि ना यौ ने कनि पीबै ओहो शरीर खाय बेगर सुखा गेलै तऽ अपना तऽ हम 4 दिन से आब की खायब आ की पीहब बड़ गुड़ गजन से होइ छै ने बाबू तऽ मिश्री ना धरबै छै कुछ दिन में हमरो सबके गार्जियन बनबै ने दुनू प्राणी तऽ अपना हाथ जुति रहतै कहियो एबै ने फूलो सुधार से माछे मोसे यगड़े बगड़े हम तऽ कहै छियै अबरी एक खतम जायब घुरि आबै वाला बात जाइते छ जाइते छियै से नहि कहलियै आब ठकान नहि ने छै हम तऽ कहै छलियै हम तऽ कहै छलियै ने पहिले बाबू देखो ना हम तऽ देहमे शौक नहि लगै बड़ा गे कना के ओ हथिया ओहन के ओ केचुआ साग खाइ छै खाली नून भात खाली नूने टा संगे खाइ छै ए चोरा नुका के कनि तहूँ कुछो कुछो लाबि देबह से नहि जा हमहूँ आइ 4 दिन से कतहु नहि जाइ छियै आब एकरा छोड़ि देबै यहाँ आरके रहै छियै यहाँ आरके छोड़ि कऽ चलि जेबै काम करै लए तऽ की करबै तहु दुआरे नहि जाइ छियै ए ये जाइत के खेबही भरि पेट तब ने देह में दाना लगतौ बाबू हरदम केचु कहत तऽ जहिया से घर गेल तहिया से केचुए से तऽ हम देखते छियै गे हमरा अपने कहै छौ एकदम से खाला वदार भए गेल मुँह में बुझली ने की कहबो ए आम ताम के खटाइ तटाइ दए देबही एक रति चहटगर लगतै से नहि हौ मेजबा बैठू ने हम की कहलियै सुनै छ हमर गप की कहू ने तेरी भला बुढ़वा कतऽ गेल छ कथी मे बुढ़वा कुछो छै ने ओ मनुष्य नहि छियै देखो तऽ हम से कहलियै गेल हेतै यार आइ गेल हेतै चौक पर हँ अखनी नहि जा दियौ ओना माथा बुझलियै हटिया छियै चौक पर गेल हेतै आइ खसी के बाँटी लेल जाय भरि बुढ़वा बुझि गेलै समझी आइ 2-3 दिन से छै केचु साग तऽ यहाँ आखिर इंसान छियै ने ओहो बात बुझै छै तऽ ओ 1 किलो 1.5 किलो लए के एतै आइ 1.5 किलो हमरा विचार जे नहि विश्वास करू ने 5 किलो नहि देखबा भए गेल तऽ मसाला तसाला मसाला टाइम तऽ भए गेल काटि ने लिअ ये बेटा करत बुढ़वा देखियौ सारे रे मांस लए के आतियै कुछो लाग नहि आते केचु खेनाइ तो अहाँ बुझै छी नहि एतै ओ बुझै छै आ इंसान छियै ने गे इंसान के इशारा काफी शैतान रे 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 कथी के पंचायती छियै रे कथी के पंचायती छियै आँय जा ले जा बढ़िया से डांट के आयरिन ले आ पता के काल्हि ऋण यऽ डॉक्टर के जोगाड़ करो यार देखिए अला ना पकड़ा पकड़ू ना पकड़ू ना पकड़ू ना की करू बाबू हाँ चौक दिसन नहीं गेल रही बाबू चौक पर कथी ले जेबै रे बाबू नहीं तो एको रति तू सोच विचार करे छी ग सब दोकान दौरी बंद छै लॉकडाउन में भरि लॉकडाउन नहीं हेतो किछो एको रति नहीं सोचे छी गो समधी जो केचू साग एकरा एलर्जी छै नहीं खाइ छै बदल देलकै बदमाश उजरा केचू लावल ये रे या छलै डांट के जे छै ने से आयरन लिह आ पता के काल्हि ऋण या बचतो तऽ साँझ कल कुछ साँझ हो में चलते भगवान कथी ले यहाँ आना कर जा। नहीं बाबू एको रति तू नहीं अथी करे छी ना ओ बाप डॉक्टर छन एहिठिना एहिठिना कतऽ छै 3 गाम में नहीं छै डॉक्टर बाबू हम कहलियै ने हम तऽ बुझै छलियै बात देखै छलियै कथी बुझै छल तू मुँह देखै छी बेटी पुतोह छ तऽ बेटी पुतोह जकाँ रह जे मन फिर तऽ सएह नहि बज यौ हमरा की कहै छ आब हम की कहब अहाँके अनादर समझी की कहै छी अहाँ की कहै छी यौ ओते जोरसँ बाजै सब वएह रहल छै कुछो न खाय में तकलीफ करै छी नहि गौ बाप। न पानि में तकलीफ करै छी तऽ अहाँके तकलीफ है या कथी की कहै छी अहाँ की कहब तऽ कहब कथी में कमी केलू नहि गौ बाप आँय 10 किलो मड़ुआ रहै सेहो सठि गेलै जलखैये में दए कऽ आँय नहि। तर में अहाँके अरुआ के डाँट दै छी केचू के ऊपर से साग दै छी आब कथी देब अब बुझो ना बाबू बड़ गर्दनिया दियो। लॉकडाउन में रहले किछो कोनो चीज के कमी केना ये बाबू? कमी केना छै? और अपना जान के पूरा पावर लगेना छै, पूरा व्यवस्था केना छै। आब की कहै छै हमरा कहू? हाथी के ओरी नहीं है नहीं उ नहीं छै, वएह लग के छौंक दियो जे भरि पेट खेबै। हमरा से कह नहि जे अहाँ कहै ले की चाहै छी से कहू। बाबू आब की रहि गेलो कहै ले से हमरा कान तकरा तकलीफ दै छियै? कोनो तकलीफ तऽ तू कोनो नहि दै छियै, आइ से बढ़ि कऽ तकलीफ दुनिया में छै नहि। मर तोरी आइ 4 दिन भेलो नहि तोरा के उ चीज खाइ छी हम कथी खाइ छी? तू व्यक्तिगत अपना स्वार्थ खातिर हमर ससुर के तू कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं एहन आदमी छै। आइ 3-4 दिन से दुनू बाप बेटी नून चाट चाट भात खाइ छी, तोरा बड़ बढ़िया लगै छौ ना? हम की करबै, हमरा पैसा छै लॉकडाउन में कमाइ तोहर धिया पुता हम छियो, हम जेना तेना इचरा मिचरा के खा लै छी, तू सब नहि खाना छी। 4 बीघा 4.5 बीघा खेत पड़ै छै। अखनो मकान देखियो तऽ बाप दादा के संपत्ति छै, बाप दादा के मकान धनिक पुराना धनिक छै। बाबू चुप ना, मुंह से बड़ा नहि ने करी ओते। हम ई कहलु आइटम बदलै ल चाहै छियै अहाँ। जी नहीं हजूर, भरि लॉकडाउन नहीं नहीं भरि लॉकडाउन थमबे न करब, हम तऽ कखनो जाय वाला छी। लेकिन अहाँ जेबै कथी ल? अखनी तऽ एकेटा कोन साफ भेलैया, मतलब 3 कोन अखनी बाकिए छै, ओकरा सटाइए के जा। हाँ जाई अपना के न सटि जाए, लेकिन ओकरा सटा ओहिसँ फरक नहि पड़तै। भोजो करऽ पड़तै अगर हित ना क्या वही से गोहा के भोज चलतै। एक एक साँझ बेसी हम कहलु एहिमे खाद छिटना छी है ओहिना धिया पुता जते झड़ा पैखाना करै छै ने सब वही में जाइ छै। तै पर ओहन पालक, तै पर ओहन हरियर डग डग छै। भगवान टेंशन नहि लिअ अहाँ एको रत्ती। कोनो दशा नहि राखली बाबू, कोनो दशा नहि राखने छी हमरा। आब कोन दशा राखि देबौ? कथी कए देबौ तोरा ससुर के? अखन की कहल का हमर बाप बड़ी नीक छै। कहलियै मांस तोंस लाब, 1.5 किलो लए के गेल लिए चौक पर, गोटा दोकाने ने खुगल छै। हमे बाहर की करबै, घुरि के एलियै ओना से समझी है रहि जाउ ने, कतऽ जेबै? आब जे रहै लए कहै छियै रहि जाउ ने। आइये कोनो चीज के कमी भेल नहि, वएह चायपत्ती सठि गेल छै साँझ मे, दोकानो बंद रहै, नहि लेली, पानि के करहे बना देत। चुप ना बाबू, कनिया की कहै छै जे बक्सा पता लए आनिय कने समझी रह दियौ हमरा जा दिअ। कथी भेलै बाबू, कथी ले पानि के उठि गेलै? बैठते ने ओहि पर। नहि आब नहि बैठबै हम, हमरा निकला दिअ बाहर। अहाँ समझी है खा मखा लोक कहै छै ने से बेइज्जत करै छी। टेंशन नहि लिअ, कोनो दिक्कत। अहाँके चीनी चायपत्ती के चलि देलियै हम दोकान। देखै छियै उठबै एक गुण मोरा 2 गुण बाप रहे अपने काट। कथी भेल अहाँके स्वागत में कमी केने छौ हम? नहि समझी, आब तऽ अहाँ बजबो करै छियै तऽ हमर भीतरी सुखै। धै तेरी के बलो सब बल। अहाँ एहिना बैठू, देखै छियै खाना बनलै कि नहि बनलै। देखियौ केचू साहब बाबू हे की करबै, बापे हमर तेहने छै नहि, ओकरा बाप के एको रत्ती तकलीफ में नहि मानलियै। कहाँ मानलियै? हम लेबर में खटा लगबै ने, काम चलऽ लगतै तऽ ओते कहै छै अहाँ बजै छियै तऽ कहै छै बजै छै, बजै छियै तऽ कहै छै बजै छै। अखनी बनेलकै या कथी बाबू एना देख बनेलकै? अखनी कहलियै साँझ पड़ि गेलै, समधी रहि गेलै। कथी लए देखा रह चिन्हार करै छी बाबू? कहलियै साँझ पड़ि गेलै, समधी रहि गेलै तऽ कमती में सबेर सकाल बांधे बूढ़ आदमी छै, खाइ बगैर सुखि गेल छै। अपना घर में की खाइ छै, खुदी माकड़ तकर थाह नहि छै। एहिठिना कहलियै अपना नजर से नहि ने देखै लए जाइ छै ओकरा घर में की खाइ छै, लेकिन अपना जानि के एहने दे रहे। एहिठिना एलै तऽ एक रत्ती हरियेलै यऽ, जेना केचू पत्ता हरियल छै। नहि गोठना नून भात लागि गेलै एकरा बाबू हे। आब बजब तऽ कहबै जे हमर बेटी में बजै छै। अखनी देखलियै सालिस्ती नहि देखलियै कि नहि देखलियै? कथी रात हमरा बाप गाना करै छथिन ई सब। ई मान देखनिये जे तोरा कहलियै बनबा यार खा खा के बोला कि ना ओ अपन बाबू के बान्हि दह ना जेतै खेतै। खा खा के बाप के दिया नहीं जा रहल छै। कथी ल जाबै ई खेतै नहि तऽ आगाँ नहि जा। ई खा खा के कथी ल जाबै ई खेतै नहि तऽ आगाँ नहि छोड़बै। गिना के राखि देलकै। जान नहि छोड़बै। की खाय वाला सामान कराय छी त उठला? खाय वाला सामान कराय छी त उठला? खाय वाला सामान कराय छी त उठला? तू करे आइ सब नून तून सब अहाँ सामने में देखलियै अखनी मारे मारे में तैयार भए गेलै। अहाँ अपना बेटी के ना देखली सालिस्ती देखली सालिस्ती ना ना नहीं राखब जाओ ना ना जाओ बाप का भैंस वाला से बाप क्या देखो बाप ना ना जाओ नहीं रखत बे ना ना जाओ ना ना जाओ तू चल ना ना जाओ चुप ना तू चुप ना ना अच्छा बाबू ना ना तो हम कते दिन राखे छौ रे हमरा से तोरा भनसा करे पड़ै छ केकरा तोरा सब अरवा छिटलहा के सेटा के तू घाटबी अखनी सब के तू अखनी घाटबी न त बुझ ले बड़ी से कत कत जेबू ससुराल में अपने मन रहबी राख न दे ओकरा कते दिन राखे छै राख न दे राख न दे अन्ना या न अन्ना अन्ना चल न चल चल न घर।